उठो तो पहले, ये उठो ना। भोर होई ने के ठूसा के शुरू कर दे तू। कथी भेल कनिया? कथी भेल या? लाल पुर्जा कहाँ या? हम क्या न गेलियै कनिया, रखना तऽ तुहे रह ना। ए हम रखले छली सिरहाना तर में, सिरहाना तर में से की के लेल की चोर ला गेली? अही ले ले छी, चुपचाप लाल पुर्जा निकाल के दियो ना त हमरा से बुरा कोई न होई। हे कनिया विश्वास कर न, हम कथी करबै लाल पुर्जा राखि कऽ, कह न। ए प्यार से कहै छी लाल पुर्जा दऽ दू, न त हमरा से बुरा कोई न होइत फेर। कनिया हमरा बात पर विश्वास नहि होइ छ, हम लेने नहि छियै तऽ हम देबऽ कतऽसँ? चाहे तू मार गरियब, हम नहि लेना छै तऽ देबऽ कतऽसँ? घर में से जे लाल पट्टा लऽ जतै की बाहर के चोरल ये घर में? के अही दुनू मतारी बेटा ले ले हबे? हम सबटा बात बुझै छी, अहाँ सब ना लात के भूत छी, बात से माने वाला नहीं छियै। से कहै छै कनिया हमरा नहि छ मालूम, शिवा से पुछियो ने, उ छोड़ा राखने छै की। हे तू हो बाजै छियौ। कथी लए कनिया एना करै छै? बिना सतियो के हमरा पर लागल रहै छै। जेहो खाइ छली मुरही ओहो अनकऽ भोग कऽ। आइया ये सिरहाना तर में हम लाल पुर्जा धल छली, काहे रहल लाल पुर्जा? रखने छी तू आ पूछे छै हमरा से, हम क्या नहीं गेलू की भेलो की नहीं से। हे हमरा नहीं चढ़ाओ की, हम सबटा बात बुझी छी। अहाँ दुनू मतारी बेटा मिली भगत क के आ तब लाल पुर्जा चोरा लेल छी हमरा से, से हम नहीं जानी छी। एहन तू मुंह में ताला लगा ले, तोरे सन के चोरनी हमर मतारी नहीं है। हे तो हम सिरमा तर में रखले छली या त के बाहर के चोरा के ल जतै कि ले ले अभी अहीं के अहाँ के मतारी रे। एकटा बात सुन ले, तू जेना पटपटायल फिरे छै लाल पुर्जा के लेल, तो जिंदगी में तोरा लाल पुर्जा कहियो नहीं मिले वाला हुआ। नहीं मिलतै के की कहली लाल पुर्जा के साथ? कहू ना, हमर मन बैठल जाय। ये बोलू ना की कहलियै? की केलियै तो से सुन आप। घर में जतेक झगड़ा लड़ाई हुए है सबके जेड़ ही लाल पुर्जा रखने कत है। आइ एकरा जाइ छियै आगिमे जरा देबै, नहि रहतै बाँस नहि बजतै बौसली। लाल पुर्जाके चक्करमे हमर घर बर्बाद भऽ गेल। ठीक सब झगड़ा हमरा सबके खत्म। आब जे है ने मुर्गी के फुरफुरनिए निकलि जेतै। बड लाल पटा लाल पटा घोष छल, जमीन लेतै, लऽ ले आब जमीन लैत रह। इएह ने काल छलै हमर माय जे एते दुख सहलकै, एते तकलीफ सहलकै अहीके कारण। आइ तऽ गेलहुँ आब सबटा सोचल प्लान जे है ने मौगी तोहर चौपट भऽ गेलौ। माय गे माय गे, हम की सोचले छलियै की कऽ देलकी कबर जरुआ। आय दिमाग के पैदल आदमी अपने पैर पे अपने कोदारी मार लेलकै गे दैया। एहन मूर्ख इंसान हम कतौ नहि देखले छलियै दुनिया में जे अपने नसीब के अपना हाथ से खराब करते। गे दैया गे दैया गे, हमर लाल पुरजा के दे दिस कभी हम दैले छलियै कि जान गेलै मोती भय भरोस्ट भऽ गेलै एकर कि कथी भऽ गेल लाल पुरजा के जरा देलकै। हमरा हमरा माय के बीच में अगर जे दरार पैदा करते तकरा सोझे हम रास्ता से हटा देबे। बाप रे बा, my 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 कर ले छी जे जिंदगी माये चला दे तू तोरा, ओकर जिंदगी तऽ खत्म भऽ गेलै। तो अपना जिंदगी ला सोच ने आप केना करके अगाड़ी बढ़बे, केना करके रहबे से बात। उ जब मरला के बाद कथी करबी तू, केना के होतू संपत्ति तोरा? तोरा बेसी दिमाग नहीं खराब कर, चुपचाप ऐसे उठ के चल जो। हमरा की करे के है की नहीं करे के है हम खूब अच्छा तरीका से जानै छियै। हाँ करही बा, बहुत बुधियार छै, बुधियारी वाला काम कर ले, जब मनुष्य कर ना। कथी कहियो तोर कपार हम आय खाना खा ले खाना जो तो अपन मतार के के खाना। यै कथी भेल ग, एना केला बजै छी? गे एगो बात तू ये कहत, ई घर है ती धर्मशाला, कोई अइले आ भरि पेट खा के आ चलि गेले? अपना घरे कहाँ कोई अइले गो से अहाँ एना बजै छियै? तोहर माय के हम कते सेवा कैलियो संपत्ति के लागी ने, लेकिन हमरा मिलले गाय बेइज्जती। एहिके मतलब अहाँके सेवा पछाड़ी संपत्ति के लोभ लालच छुपल छल ग नै? गे पागल, आइ काल्हि के समय में बिना मतलब के के सेवा करी से कहत तू हमरा? सुनू, ओकर समय खराब छलै, दिन खराब छलै, तऽ ओकरा हम सेवा केलियै तऽ ओकरा से आब हम हिस्सा फाट लेबै से कहू तऽ? से हम जानती नहीं होती, तोर माई के सेवा कह के हमरा संपत्ति नहीं मिलते हो तो बाते में मार के फेंक दी तू, लेकिन घरे नहीं हम लके अइतियू। एक तो दहेज नहीं दिलको, लेकिन हम ई सोचली कि थैक फुसला के सेवा कह के संपत्ति लीती, लेकिन तोर माई तो पानी फेंक दिलको ओमे। अहाँके से संपत्ति के भूख रहा तऽ अहाँ हमरा पहिनैते कहिती। ओ हमर माय छलै, हमरा जतऽ होइती ततऽ हम माय के लऽ कऽ रहिती, लेकिन अहाँके एहि घर में नहीं रहिती। माय के लागी हमरा जे करऽ पड़ती से हम करतियै, जेना कऽ राखऽ पड़ती तेना कऽ रखतियै। तू जे मतारि लऽ के बाहर रहिती तऽ घर में कथी काम तोर मरल बाप आके करतौ? आय कहले हम की भेलै कनिया, कथी लए कानै छह, की भेलै रे? हो बाउ देखो ना बड़ी देर से कहनी है आ समझाबी छी तो बात नहीं बुझिए। हम तऽ ई पूछै छियौ भेलै कथी आ कथी खातिर हु कानै छै? हो हम कहाँ कुछो एकरा कहली आय, एकरा तो माय के याद अभी तब कहनी है। ए तऽ से बात छै कनिया, ठीके कहै छह, तोहर हमरा ओ अपना घरे गेलै बढ़िया भेलै, न तऽ एहिठिन के लोग रे देखतियै कहते कि देखह बेटी जमाके घर पर से लोग ताना मारितियै, एकटा दुख एकटा सुख भूखल दुखल बना अपना घरे में छै वएह ने बढ़िया भेल। एहे कनी नीक से समझा दो एकरा, ई झुत्ते फुसे के हमरा दिमाग तभी से खैने हब। कनिया की कहलियै हम सुनै छह? हाँ बाबू। मायके ख्याल आब जे छै से मनमे से हटा दहक, बुझि गेलह? अपन राज काज कर आ भनसा भेल छ तऽ खियाब, हमरा भूख बड़ी जोर लागि गेल छ। होते बाबूजी खाय ला दियो बाबू के खाय लागी। रोज कितना छोट भऽ गेलै, आरो लागले है। दालि तऽ चढ़ा देलियै गैस पर, नूने लाबऽ ला भूलि गेलियै। जाइ छी नून लाबऽ, हेतै कि नहि दुकान में? जा केना भूलि गेलियै हम। जा ई के सुतल है रास्ते पेरे में, बुझाइए तऽ मास्टर भैया है। है ई भैया नहीं हो सकैया, कहला कि भैया तऽ कोई दारू के हाथो नहीं लगबै है। नहीं नहीं ई तऽ हमरा बेहम है, देखै छियै। जा ई तऽ भैया है। भैया भैया उठो ना भैया। भैया कथी भेल भैया से ना पड़ल छी रास्ते पेरे? कनिया चलते चलते my गे my कते गन है। भैया अहाँ तऽ दारू बहुते पीने छियै, कहियो नहीं पिए वाला आदमी आइ कथी भेल से दारू पीने छियै? हम दारू नहीं पिए छी, एगो सार के बेटी रहे ने हमरा दारू पिए पर मजबूर करे, एहि दुआरे पी लेली। भैया ई तो गलत बात है ना, केतनो आदमी के टेंशन रहल दिक्कत रहल दारू नहीं पिए के चाही ना। अहीं बुझू त अहाँ के इज्जत गांव में कते या आ लोग बुझत त कथी कहत? इज्जत हमर रहिते एहन जन पूरे समाज में हमरा घर वाली के चलते हमर माय घर से चलि गेलै, की हमरा टेंशन नहीं होते? उठू भैया, एहने रास्ते पे नहीं सुतल रहू, उठू उठू उठू। लिया भैया रसे रसे घरे चल जाओ, हमरो जाए के है दुकान। केहन है उ चंदा दीदी, अते निमन भैया के पढ़ल लिखल आदमी के दारू पिए पर मजबूर कर देलकै, कते खराब है उ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।